एनाहिए जे है हमरो जे है सार असर हो जे है बाहरे रहे। 1 साल के बाद एलियै देखलियै तऽ कहलियै हे बहुत मोजे मोटा गेलियै जैसे की बात है। तऽ कहलकै हे अहाँ क्या नहि गेलियै मोटा गेलियै जैसे टेंशन से जैसे हम एते मोटा गेलियै। कहलियै भाई पहिले कहै छलै बोलू टेंशन से लटि जाइ आदमी, अहाँ टेंशन से मोटाइए गेलियै। तब आओर सर अहाँ क्या नहि गेलियै, अहाँ तऽ बोलू खाली वीडियो बनबैत रहियै। जमाना बदलि गेलै, नहि सकै छियै सबकिछु आब उल्टा पुल्टा होइ है। तऽ हम कहलियै हँ ठीके कहै छियै, आब तऽ बहुत किछु देखै छियै बदलि गेलै। जैसे पहिले लोक जैसे खाइ पियै छल घरमे, लेकिन जैसे पर पैखाना मैदान करैके लेल बाध बन जंगल झाड़ जाइ छलै। आब तऽ देखै छियै बदलि गेलै, खाइ पियैके लेल चौक चौराहा बाहरो जहाँ तहाँ खाइ रहै, लेकिन जैसे मैदान करऽके लेल तऽ घरेमे जाय पड़ै है। अपना सुतै लए भले ही टूटल हबो घर हुए, लेकिन जैसे झाड़ा फिरै लए तऽ पक्काके बनाबऽ पड़ै है। पहिले शादी विवाहमे खाना उना बनबऽके रहै छलै से तऽ घरबैये मेहमान सब बना दै छलैए, आ नाचऽके लेल भाड़ापर आदमी लाबऽ पड़ै छलै। आब तऽ जे देखै छियै नाच करै लए तऽ घरेके आ मेहमाने सबसे जे तैयार रहत, लेकिन खाना बनबै लए हलवाइ लाबऽ पड़ै है। पहिले कम कपड़ा या फाटल कपड़ा गरीबीके निशानी छलै, लोक गरीबी से पहिनै छल। कुछ जगह तऽ एहनो प्रथा छलै भारतेमे जैसे बैंड लगा दै छलै जे पिछला वर्ग है जे गरीब है ओकरा पूरा ओकर महिला पूरा देह कपड़ा नहि पहिन सकै। लेकिन आब उल्टा भऽ गेलै, जे जते फाटल पेन्हे ओतेक स्टैंडर्ड, आ जकर जते बाँहि पोखरा पीठी देखाय ओ एते स्टैंडर्ड परिवारके कहबैए। जमाना बदलि गेलै तऽ भऽ सकै जे इहो बात बदलि गेलै। पहिले लोक टेंशन से लटै छलै, आब मोटाइते हेतै। एगो लड़का के एनाहिए जैसे बियाह नहि होइ, बियाह नहि होइ तऽ सब आदमी कहलकै एकटा बाबा बड़ी जगजियार है, जो बोलू ओकरा जे मांगे है सब पूरा भऽ जाइ है। तऽ इहो जे सुनलक ओकरा जाय आबऽ लागल, सुबह शाम सेवा सत्कार जे जे कमी रहै सब दिए लगलै। तऽ बाबा जे से ओकरा सेवा से प्रसन्न भऽ गेलै। एक दिन कहलकै बच्चा तू जे से बहुत हमर सेवा केला, बर मांग। तभी छौड़ा कहै बाबा अहूँ जे से मजाके करैत रहै छी, हम बर लऽ कऽ कथी करब, बर तऽ हम अपने छी, हमरा तऽ कनिया चाही। एकटा बच्चा एनाहिए 5-7 साल के रहे आ गुटका फाड़ि फाड़ि कऽ खाइत रहे। आब एकटा बुजुर्ग आदमी देख लेलकै, ओकरा बजौल है बेहुदा जे से तोरा एतबे टा से खाइ छै, जे तोरा ई खराब है दू खराब दिमाग नहि है। ओकरा लगमे बजौल तऽ ई जे से आई छौड़ा जे से जोर जोर से हँसे, ओकरा पकड़ि कऽ कहलै तू जे से खाइ छै तऽ खाइ छै बेटा में तऽ हँसै छै रो। तऽ कहै तोरो बोलू दिमाग नहि है बोलू जे से हम कोनो जे से दहिना हाथे खाइ छी, हम तऽ बामा हाथे खाइ छियै। तऽ कहलक बामा आ दहिना से कोन फरक पड़ै है। तभी छौड़ा कहलक तोरा मालूम नहीं हमर मम्मी बोलू कनिकी टाइममे कहने रहलू बामा हाथे नहीं खाइए, बामा हाथे जे कुछ खाए है से शैतान के पेट में जाए। तऽ हम बामा हाथे बोलू गुटका खाइ छी तऽ हमरा पेट में थोड़े जाए, शैतान के पेट में जाए, ओकरा खराबी करतै। जी हाँ, तेनाही खटगर मिटगर चहटगर बात सुनबाक लेल या मिथिला के शुभ समाचार या मिथिला के तीर्थ दर्शन, ये तीनों प्रकार के वीडियो एके ठाम देखबाक लेल जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ दिअ। आ जँ वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य करबै। आ हमरा नीक लगे जे अपने सब देश विदेशसँ कमेंट कऽ कऽ अपने बतबै छी कि जे अहाँ सबके वीडियो नीक लागि रहल है। तेनाहिए जे से अपन आनंद लैत रहू आ कमेंट करैत रहू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।